प्रणाम करै छी। मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजाके पन्द्रहम दिनके कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। काल्हि चौदहम दिनके कथामे हम अहाँ सबके उमाके जन्मके कथा सुनेने रही। आइ हम पन्द्रहम दिनके कथामे अहाँ सबके उमाके विवाहके कथा सुनायब। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले तीन बेर बीनी सुनि लेब, दोहा सुनि लेब। बीनी दोहा दोसर वीडियोमे भेट जायत। हमर दोसर वीडियोमे जाकऽ अहाँ सब बीनी आ दोहा सुनि लेब। आब कथा शुरू करै छी। कथा अहाँ सब ध्यानसँ सुनब। कथा सुनल जाउ। काल्हि खन उमाके जन्म तऽ भऽ गेल रहए। उमा महादेवके सङ्ग धऽ लेने रहथिन। महादेवके पाछाँ पाछाँ घुमथिन। मैनावती उमासँ बहुत परेशान रहथिन तऽ ओ सोचलखिन जे आब हमर उमा बियाह जोगरक भऽ गेलखिन, आब हिनकर से बियाह कऽ दै छियनि तहने महादेवसँ हिनकर सङ्ग छुटि जेतनि। मैनावती उमाके बियाहके बारेमे सोचि कऽ उमाके बियाहके प्रस्ताव लऽ कऽ राजा लग गेलखिन। राजाके कहलखिन। ओ राजाके कहलखिन जे जेहने हमर उमा सुन्दर अइ तेहने सुन्दर हमर उमा जोगरक वर ताकि कऽ आनू आ उमाके बियाह करब। राजा हिमावन कहलक ठीक छै। वर ताकऽ गेलखिन। ओ सभतरसँ वर ताकि कऽ आबि गेलखिन। हुनका उमा जोगरक वर कतहु भेटबे नहि केलनि। तीनू लोकमे ओ सभतर तकलखिन। हुनका कतहु उमा जोगरक वर भेटबे नहि करनि। आ ई सभटा तऽ महादेवेके लीला रहनि। हुनका कोनो ने कोनो अवगुण वरमे भेटे जानि। आ अखनो लोकके बियाह होइ छै तऽ अपना जोगर वर सर्वगुण सम्पन्न ककरो नहि भेटै छै। कतबो लोक तकैए लेकिन सर्वगुण सम्पन्न ककरो नहि भेटै छै। कोनो ने कोनो अवगुण तऽ रहिते छै। सर्वगुण सम्पन्न ककरो नहि भेटै छै। तहिना राजा हिमावनके कतहु वर नहि भेटनि। राजा हिमावन जखन वर ताकि कऽ अबै छलखिन आ हुनका जखन कतहु वर नहि भेटै छलनि उमा जोगरक तऽ ओ झमा कऽ खसै छलाह। मैना ताहिपर कहलखिन से अहाँ किया चिन्ता करै छी, से अहाँ चिन्ता नहि करू, से अहाँ एकटा काज करू, सभा जे लगैए, सौराठ सभा जे लगैए ओहिमे तऽ वर सब बियाह करऽ अबैए, ओहिमे तऽ सभतरके वर रहैए, तऽ अहाँ ओहि सभामे जाउ आ ओहिमे केओ ने केओ तऽ उमा जोगरक वर अहाँके भेटे जायत, से अहाँ सब सभा जाउ आ सभासँ वर ताकि कऽ लऽ कऽ आउ। राजा हिमावन गेलथि सभामे। सब नारदके सङ्ग लऽ लेला, सब देवता सब अपन गेलथि ओतऽ उमा लेल वर ताकऽ सभामे। ओ सब जखन सभामे पहुँचला तऽ महादेव सेहो सभामे जाकऽ बैसि रहला। ओ अपन खूब सुन्दर रूप बना कऽ, रूप बदलि कऽ खूब सुन्दर वर बनि कऽ ओ सभामे जाकऽ बैसि रहला। आ महादेवके छोड़ि कऽ जते वर रहनि ककरो महादेव लूल बना देलखिन, ककरो कनाह, ककरो घेघाह, ककरो नाङरि, ककरो किछु, ककरो किछु। ओते वरमे सभसँ सुन्दर महादेवे लगथिन, सभसँ सुन्दर महादेवे रहथिन। जखन नारद देखलखिन तऽ कहलखिन राजा हिमावनके जे एते वरमे सभसँ सुन्दर तऽ ई महादेवे छथिन, से हिनके उठाउ आ हिनके लऽ कऽ चलू। उमा जोगर वर तऽ इएह छथिन। ओतऽ तऽ महादेव अपन खूब सुन्दर रूप बना लेलखिन, खूब सुन्दर लगै छलखिन। तहन फेर से राजा हिमावन कहलखिन ठीक छै। ओ अपन महादेवके उठा कऽ ओतऽसँ अपन विदा भेला। नारद ओतऽसँ दौड़त दौड़ैत दौड़ैत एलथि आ ओ अपन मनाइनके आबि कऽ मैनाके अपन आबि कऽ कहलखिन जे कहाँ गेलहुँ मैना, से खूब सुन्दर जेहने अहाँके सुन्दर उमा अइ तेहने सुन्दर वर भेट गेल, से जल्दी जल्दी अरिपन दिअ, पुरहर सजाउ, नगर हकारू आ बियाहके तैयारीमे लागि जाउ, से वर आबि रहल अइ आ उमाके बियाहके तैयारी करू। मनाइन अपन खूब खुश भऽ गेलखिन। ओ अपन तुरत्तेमे अपन से अरिपन पुरहर कऽ कऽ नगर हकारि लेली, सभके बजा लेली। आ ताहि दिन तऽ लोकके अहिना एक दिनो बियाह भऽ जाइ छलै। ताहि दिन तऽ लोकके एके दिनमे सभटा ओरियान भऽ जाइ छलै। आब तऽ लोक अपन 6 महीना आ साल भरि पहिलेहेसँ अपन लोक ओरियान करैए। ताहि दिन तऽ लोकके एक दिनो बियाह होइ छलै। सभासँ वर उठा कऽ अनै छलथि आ बियाह करै छलथि। ओहो अपन सभटा तैयारी कऽ कऽ राखि लेली। एम्हर मैना तऽ बियाहके सभटा तैयारी कऽ लेली, ओम्हर फेर महादेव अपन रूप बदलि लेलखिन। ओ अपन फेर 80 सालके बूढ़ बनि गेलखिन। बिरनी पचोहिया सभ बरियाती लऽ कऽ गलामे सर्प डालि लेलखिन। सौंसे देहमे भस्म रमा लेलखिन। हुनका काँची पीची आँखिमे लटका लेलखिन। एहन नहि ओ रूप बना लेलखिन जे आब तऽ हुनका देखि कऽ लोक पड़ा जाइन। ओ अपन एलथि बियाह करऽ। जखन ओ पहुँचला राजा हिमावन ओतऽ तऽ मनाइन अपन गेली जमायके देखऽ जे चलू कनी देखै छी से जमाय केहन अइ। मनाइन जखने महादेवके रूप देखलखिन तऽ ओ झमा कऽ खसि पड़लखिन। ओ तऽ अपन अवाक भऽ गेलखिन। सोचलखिन जे देखियौ ई नारद हमरासँ कते छल केलथि हेँ। ई तऽ कहलथि हेँ जे बड़ सुन्दर हमर उमा जोगर बर अइ। ई ककरा उठा कऽ आनि लेलखिन से एहन बौराह बताह बरसँ हम उमाके बियाह करब। ओ अपन ओतऽसँ एलथि ओ अपन पित्ते अपन अरपन सबके मिटा देलखिन, पुरहर फोड़ि देलखिन, सबके आइ माइके सबके भगा देलखिन। ओ कहलखिन किछु भऽ जेतै हम एहि बरसँ उमाके बियाह नहि करब। एहिठमन एकटा गीत होइ छै, मैना जे कहैए से सुनू ओहि गीतमे। 2 मिनटके गीत अइ। आब हम अहाँ सबके पहिले ओ गीत कहि दै छी, पहिले गीत सुनि लिअ तहन फेर आगू खिस्सा कहब। एहना बौरहबा बरसा उमाने बियाहब हे की कहिया बहिना मोर उमर हाथी कुमारी हे की कहिया बहिना। तऽ जहन मैना मानबे नहि करथिन बियाह लेल तऽ तखन आब उमा सोचलखिन जे आब तऽ ई बियाह नहि हैत। तहन अपन उमा मायके समझेलखिन बुझेलखिन। मायके कहलखिन जे हमरा नसीबमे इएह लिखल अइ, इएह बर लिखल अइ, से अहाँ शुभ शुभके बियाह करू, अहाँ नगर हकारू, अरिपन पुरहर सजाउ आ शुभ शुभके बियाह करू। अहाँ चिन्ता किया करै छी? से अहाँ हिनका नहि चिन्है छियनि, ई तऽ साक्षात त्रिभुवन नाथ छथिन, से हम हिनकेसँ बियाह करब, से अहाँ हमर बियाह करू। तहन मैना ककरो बात नहि सुनलखिन, लेकिन जखन बेटिए आब कहऽ लगलनि जे हम हिनकेसँ बियाह करब, तहन आब ओ की करती? ओ अपन मानि गेली। तहन फेर अपन से महादेवके आ उमाके बियाह भेलनि। खूब सुन्दरसँ अपन फेर बियाह दान भऽ गेल। तऽ बियाह दान भऽ गेल खूब सुन्दरसँ महादेव आ उमाके। आब एहिसँ आगूके कथा हम अहाँ सबके काल्हि सुनायब। उमा जे सासुर जेथिन, महादेव सङ्गे जेथिन काल्हि कैलाश जेथिन, से सब कथा हम अहाँ सबके काल्हि सुनायब। एहिबेर पूजा डेढ़ मासके अइ, ताहि लऽ कऽ कथा कमे कमे सुना रहल छी, पूरा पूरा नहि सुना रहल छी। एहि लेल हम माफी चाहै छी जे हम अहाँ सबके कथा पूरा पूरा एक दिनमे नहि सुना रहल छी। लेकिन कोनो बात नहि, अहाँ काल्हि पूरा कथा सुनि लेब। अहाँ सब वीडियोमे जा जा कऽ पूरा कथा सुनि सकै छी। अहाँ सब पूरा कथा सुनबे करब, अहाँ सबके जरूर नीक लागत कथा। तऽ चलू आब हम आइ विदा लऽ रहल छी। काल्हि हम पुनः 16म दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। धन्यवाद।